बाबा दिहले टिकाबा सेहुरा हमते जाबै, सेहुरा हमते जाबै, बलमुआ कैसे साजनमा कैसे ते जाबै रे छोटी नदी, बलमुआ कैसे ते जाबै रे छोटी नदी। गेबाय गेबाय यो सब करैत करैत डाँड़ पीठी दुखाय लगैया, डाँड़ पीठी दुखाय लगैया। करू तऽ करू की, हम नहि करबै तऽ करतै के एहि घरमे? कोनो दरदी आदमी नहि यऽ जे ओकरा भरसे छोड़ि देबै, ननैदो सब नहि यऽ से ओकरा भरसे छोड़ि देबै। ताहि दुआरे अपने करऽ पड़ैया हारि मारिके। की करू, एहि सबमे लागि गेलियै देखहक। आ घरमे किछु हेबो नहि है, सागो सब्जी नहि है। ओनाहितो आइ पेठिया लागल छै, पेठिया लागल छै। आ माछ खाइके बहुत दिनसँ हमरा सियनता लागल यऽ, सियनता लागल यऽ, लेकिन मर्दाबा आनि नहि दै है। आइ कहै छियै मर्दाबाके कनैतो से पेठिया से साग सब्जी लऽ लेतै हरा हरा, आइ 1 किलो माछ लऽ लेतै रौ। सामान सब लिखके आ लऽ जाइ छियै पुर्जी, आ कहबै जाउ धान झाड़ै, किया तऽ हमर घरवला ओतहि जाइ छियै हम। अखन तऽ हम जा रहल छी। ओमे जे जन लगा कऽ बाप धान झड़बाबै छी, आ मौगी हैत घर पर एको रत्ती नहि देखै लए आयल हन, भेलै कि नहि भेलै से नहि छै। खाली कोनो काम के तब औतै, पाइ लाउ अथी लाउ, ई सामान घटल जे अखन एको बेर नहि आयल हन। खाली घरमे हैत खाना खायत आ भरि दिन रहत अमहर से अमहर चीज करै। बाप रे बाप, एहन नहि हम देखलहुँ। कहाँ गेलियै? हँ की करै छियै? धान नहि झरेलै? पूरा कहाँ झरेलै, अखन बाकिए छै झाड़ै लए। गेदाय गेदाय कै दिन और लगतै यौ? अब कै दिन लगतै सफर कोइ मालिक छै? तुरते छै से भऽ जेतै। तऽ यहाँ अपने से किया नहि झाड़ै छियै? सब काम हमही करियै, आ घर पर की करै छियै? हँ आइयो हम कोनो घर पर बैसले छलहुँ? आँय अहेँ कहियौ तऽ सबटा घरके काम काज केलहुँ आ तब कहै छियै अहाँ की करै छलियै? सहिएमे अहाँ की करै छलियै? हम तऽ अपने परेशान छी जौन के पीछे। ई सब छोड़ू, ई झोरा पकड़ू। झोरा हम कथी छातीमे पकड़ी? पकड़ियौ न पहिले। कथी झोरा पकड़ी? कथी कहलहुँ? हँ कि सामान सब लिखल है बुझलहुँ। आइ पेठिया लागल छै, जाउ हरा हरा सब्जी सब लऽ लेब, आ हमरा ले एगो बोरलिंग के डिब्बा लऽ लेब बड़काटा। हँ बुझलहुँ, पाउडर लऽ लेब, लिपस्टिक लऽ लेब, आ हे काजर एगो लऽ लेब नमहरका वाला, आ 1 किलो माछ लऽ लेब रहू के। हमरा बुते नहि हैत कोनो सामान ले, जतेक हरा हरा सब्जी अखन अपने रोपने छियै, टमाटर सब आ कोबी सब आ मुरई बाउ केने छियै, आलू तालू से कतऽ से 10 दिन तऽ अपने भऽ जेतै। कि नहि भऽ जेतै? जहिया हेतै तहिया, अखन भेलै हन नहि। नहि देखियौ तऽ अखन छोटे छोटे गाछ सब है तऽ एकरा सबके होइमे अखन टाइम लगतै ना। तऽ टाइम लगतै, जे है जे सएह खाउ, अखन किछु नहि मारि देब। हमरा किछु नहि चाही, हम किछु नहि सुनै लए जाइ छी। अहाँ पकड़ू। हम नहि पाइ, नहि तऽ हम फाड़ि देब। अगर हमरा लग पाइ तऽ नहि जाय कोनो। अहाँ जे कहबै से हम कऽ देबो। मछली खायत अथी जेबै कि नहि जेबै? आ मुर्गा खायब डेली। आइयो डेली कहिया खेलियै यौ? तऽ डेली की कहै छी? एक महीना से हमरा सियनता लागल यऽ कि माछ हम रहु खाउ, रहु खायब अथी खायब जादे अथी। हमरा तऽ नहि हैत, लिअ झोरा, हमरा तऽ नहि हैत। हम जाइ छी बोरा तोरा लऽ के धान के कसबायब। गेदाय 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 कथी झोरा धरू आ पर्ची धरू, जते सामान लिखल है सबटा आनि सब की हम फाड़ि छी के नहि हम फेक देलहुँ तऽ हमरा पर्ची दैया। गेमे गेमे गेले करै हमरा तऽ अथी करै लए आयल हम। गेदैया गेदैया मनसा पर्ची फाड़ि देलकै। तऽ फाड़ि नहि गेल, चिट्टा लऽ के आयल छलै, कतेक दै सो बुझै छियै। आ हम नहि कुछ जानी। अरे केतबो के रहै, अहाँके कहने छलहुँ ने सामान आनै लए। तऽ हमहूँ कहै छी ने हमरा बच्चाके नहि आयत कोनो सामान। नहि आनि देबै? नहि, कोनो चीज नहि आनि देबै, कोनो चीज नहि आनि देब हम। रे चुनकी वाला या भोग लकबा धरौ, तोरा लकबा धरौ, तोरा की बुझ? तोरा लाना शरीरमे घून धलौ, तोरा तोरा धोल तऽ घून हमरा धलौ तऽ तोरा रे सरदुआ कहाँ के सरदुआ तू सामान नहि आनि देबही? हम तऽ कोनो चीज नहि। नहीं जे मिलै छौ से खाइ के छौ। ओनाहिते मे बियाह केलही। कते हो ओनाहिते मे त खाइ ला नै दै छौ। तू हुब्बा नहीं छलो त बियाह नहीं करते। अरे तू डेली कभी मछली माछ आ मुर्गा सब देनाइ से हमरा त नहि हाथ पार लागत। अच्छा अच्छा तोरा पार नहीं लगतो। नहीं हमरा के मतलब तू सामान सब खरीद के नहीं आनि देबही। जे खाइ छै से खाय पड़त। त ठीक छै हमहूँ आब ई रे बान्हि देलियौ। आई है आई है बरन झट्टा बारने लऽ के झाटि देबो। अखन ते हम अपना my के फोन करै छियौ। को दिना फोन my की कहलो तू तोहरा हमर की उठाइ दियौ तो अरे फोन करै छियौ। हां त बता ले बात तोरा देखा दै छियौ। तू जकरा तोरा बजबै के तू बजा ले। हम चल जेबौ अपना नहिरा ल लिहे। चल जो ने ओस हमरा की बिगड़ जाय। चुनकी वाला नहीं त रहिया ठंडी में ओने त ठुठरैत रहिया रहिया। ठुठर में हम नहीं ठुठरबै। हैया न के हमरा तू ठुठर रे। हम क्या ठुठराब? हम क्या ठुठराब? हमरा हमरा कमी नहीं है। हमरा तो रुपया नहीं है। नहिरा जेबै त रौ माछ की बुआरी खेबै, बुआरी सौरा सब खेबै। त जोर के देखबो कते दिन राखै छौ मैं तोहर रंग बिरंग मुर्गा के या त कहै छी तू बात। अरे ओतऽ जेबै त खाली खस्सी के मांस खेबै। हां हां डेली देतौ रे देख खस्सी के। अब हो गया टुनकी वाला बोंगा का पोता। तू मर गया जा मत लकवा धरा दू तोरा तोरा धरा लो मुंह में। हेलो हेलो मैं गे गे गाय की हाल समाचार हो? की हाल समाचार निक रहतौ। तोहर जमे जइयो ये बोगिया हमरा नहीं जिए दे। की कलको नेमनमा की केलकौ? केहन घर में तू हमरा बियाह कऽ देला गे? आय तोरा हम एते भारी छलियौ जे एहन घर में तू हमरा बियाह कऽ देला। भारी लगै है। सीधे फोन से तोरा कहबा देबो। नहीं करबौ त सब दिन अपने घर पर बैसा के रखतियौ रे से कह। हम से सब नहीं जानी। अगर बेटी के मुंह देखे ला चाहे छै त तू एतऽ आ आ हमरा लऽ जो एतऽ से। हम नहीं रहबौ ओहि घर में। अगर तू नहीं अबे तो हम फांसरी लगा के मरि जेबौ। बाप रे बाप फांसरी लगा के नहीं मरिए के दाई हम आबै छियो। आ नहीं तो हमरा घर के पाछे आबे पोखरि है ना उया में कूद के मरि जेबौ। ल नहीं है तब बेटी के एहन गलती नहीं करिए। नहीं हम कुछ नहीं सुने जाने छियो। हम राखै छियो फोन अपन तोरा बेटी के मुंह देखे छै त जल्दी अखन त मरि जो ना कूद के मरि जो। 10 मिनट के अंदर में जा मरि जो मरे जेबौ। धमकी हमरा दिया राखै छियो। राख धमकी हमरा दिया धमकी धमकी दै छौ रे। धमकी नै दै रे बोंगा के पोता रे। तोरा कुइया में रे तोरा कुइया में भोंक रे। तोरा कुइया में भोंक। तोरा कुइया में भोंक। तोरा बाप के कुइया में भोंक। तोरा में my के कुइया में भोंक। तोरा दादा के कुइया में भोंक। लाना तोरा दादा के सारा उकट के झाड़ा। तोरा में के बाप के सारा उकट के झाड़ा। तोरा के तब तोरा my के सारा हमरा हमर my के सारा है। हमर my त जिंदा है रे। के उखड़ जिंदे उखड़ दबो तोरा। हां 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 की खचाय त दबो तै घड़ी। तोरा में के खचाय त दबो नीचा खचाय के पिचार दबो। बोंगा पिचारे छै से नहीं त टुनकी बाला रे। तू चल जेबा टुनकी में। हमरा कहै छै तोरा नहीं कहबो। आबै दिन हम आबै दिन की हमर कॉलेज हम नहीं चल गेलियो तकर बाद तू हमरा जो ने तू चल जो ने तू सब्जी नहीं लके चल जो। हां हां रहिया my के नहीं रहबो एहन घर में नहीं रहबो। के नहीं जा तो तू से जो ने चल जो ने। ओ त रहबे करतै। हां त जो की बुझै छी की बुझै हमरा धमकी दैया हमरा। अकरा हम जे कहते से दैया के दैया जो हमरा बेटी के की भेल धोती में झाड़ा फिरू रे। बाप रे के दै की भेल बता हमरा खोल के बता अब। गे मैं गे हमर बेटी गे नहीं का नहीं का की तू की हम क्यों छोड़बै नहीं हमरा तोरा दुख देलकौ हँ तकरा हम छोड़बै नहीं छोड़बै ना गे नहीं का नहीं का नहीं का बता बता की भेल बता बता तू गे मैं गे हमरा नहीं जिए देत। ई चाहे मनसा टुनकी वाला मर जा ककै। ई नमन में कोई मर जाला? हां बुझो आइयो। हाँ। हमरा बेटी के किया कहै छौ मर जाला यो? डेली को त रंग बिरंग के सामान दै ले आजन के सब के तो से देबे एते हमरा कोई दरो अहाँ बियाह करे के अहाँ नहीं आके देबै। अहाँ नहीं आके देबै त दोसर मर्दा वाला के देतै। अपन हम गुलाब पर जे जे को से देबै आ जे खाइ जे से खाओ। ई को तबे हरा सब्जी के मछली माछ के मांग में सेंदूर भरिए अहाँ के पूर्ति के करतै? अपने हम रोपने छी कोबी के धनिया पत्ता आलू सब रोपने छी टमाटर सब जे 10 दिन में तबे करतै खेतै अपन जते मन हेतै से। तब तक 10 दिन मुंह में जाबी लगा लेतै तबे खेतै। नून रोटी खा के रहो नून रोटी खा के रहो। बुझौ का अब तू यहाँ कही हम नहीं रहले हम खस्सी का मांस नहीं खाइ छलियै। खस्सी के मांस खाइ छली है मुर्गा के मांस खाइ छले है अंडा खाइ छले है। खाइ छलियै कि नहीं? अई मंदा मर्दाबा तक खस्सी के मांस के की कहै एका तोरा अंडो नहीं आनि के दै त खस्सी के मांस। हमरा त डेली नै पार लागत अंडा के मौसम अइलै ह, दूगो के अंडा खिलैयो हमरा बेटी के। हमरा त नै पार लागत जते डेली कहबै खिबै से हमरा औकाइदे नै आब हम डेली खिलै देखै जे कह से देखै छी। देखो नेमान एना नहीं घर दुआर चलै है, जब तक मर्दावा नहीं चतुर बने है तब तक कोनो में गुंजाइश नहीं है। हाँ हाँ ई चतुरे नै छै, बुझते नै छै घर के हाल की हाल छै नै छै, खाली खाय पर ध्यान देतै। से त हम सही कहै छियै दाय, एगो बात कहै छी। गे कथी बात कहबे तू? देखी नेमहान के जितने रहते तितने में न करतौ। कथी नहीं रहे गे? कहे आलू लगैल हे छियै, पालक लगैल हे छियै, आय टमाटर लगैले हो, मिरचाई लगैले हो, गे लुत्ती लग जाय साग लगैले हो, लुत्ती ले धर दे हो, आय सबटा साग सब्जी लगैले हो, 20 दिन में होबे करते। आय अखन हुनका पैसा नहीं है त की करबी? आय कहियो लोग के गरीबियो आबै है, कहियो अमीरियो आबै है। आय त जैसन लोग के दिन रहे वैसन काटे पड़े है। गे मैं गे हमरा माछ खाय के मन करत नहीं आनि देतै ई मनसा। त अखन हम कहां से आनि दिए? गहूम पाव के लिए त पैसे नहीं आते के मुंह हमर श्याम है से त मुंह किया ने सुखल सुखल है खा गेलो। अच्छा हम नेमान के समझा दे छै, नेमान ने एगो बोरी कहै छै खरीद के आने ला से नहीं आनि दैया। हां कि देखियो कमाई जितना ही होई है, 200 कमाई छियै जे 200 कमाई 400 कमाई छियै, कमाई छियै ना? कमाई त छियै तबे त अहाँ किछ पैसा के एकरा कुछो ला के दियौ। आय त डेली हमरा त पार लगतै के दियौ। ई बेचारी कतऽ जेतै? अही से ना अहाँ पूर्ति करबै तब नहीं खैतै। गे मैं किया कहि हम डेली डेली कहाँ कहै छियै बुझौ? डेली सब धर्म में बाजू त हम कहियो कहलौ त 8 दिन पर हम बट से बट खिएबै डेली हमरा त नहीं पार लागो। हम अहाँ के बात सुन लो, 8 दिन पर आनि के देतै तब ना खेबै। तू चुप, सप्ताह में ला के देबै ना मीट? हां सप्ताह में हम देबै आनि। ठीक है, आ सब्जी साग ला के देबै ना हरा हरा? त हेबे करतै। और लिंग बोरलिंग जे भी खत्म है सब ला के देबै, सब सामान देबै, मां रगड़ नहीं करो। अच्छा ठीक है, बार बार हमरा के बेइज्जती करैत रहिया। अच्छा बेइज्जती नहीं करते, अहूँ अस्थिर रहो, काम करते नहीं जाए आ तो धान झाड़बै या जौन सब झाड़े। कोनो आदमी के सामने में घर वाला के बेइज्जती नहीं करे है। आय मांग में सिंदूर भरलक वो है सबटा वह करते, दोसर तेसर कोई नहीं करतौ। अपन घर के जे दुखनामा केकरो लग कहबी त तोरा देख के हंसतौ। ताहि दुआरे कहै छियौ बेटी जितना ही नेमान पूर्ति करे उतना ही में सुख खुश रह। आ दोसर के देख के सेहनता नहीं कर। दोसर एरोप्लेन पर चढ़ते तू एरोप्लेन पर चढ़बे से कह नहीं मैं। आय अब देखी तोर बाबू हमरा नहीं कमा खटा के दै है, हमरा जे है जुड़े है से है खाइ छी, नूने रोटी खाइ छी, कहियो मीठे मछली खाइ छी, कहियो दालि भात तरुआ भंगरुए खाइ छी। त जैसन दिन रहे वैसन दिन काटे पड़े है, बुझले? ई दोसर के टैक्सी खोजे छै, अगले अगले छुछियाल फिरैया। अच्छा आब नहीं करबै मैं एहन गलती। सुनू एहन गलती हम समझा देलियै, आब अहूँ कम बाजू, हम बेटी के समझाबै छियै। अब एहन गलती हमरा से नहीं हेतौ मैं। अच्छा ठीक है, ऐसन गलती नहीं करिए। अब जे है ई कहथिन सएह में हम जे है मेहमान कहतौ सएह करे के। जितने औकात रहे है तितने चादर फैलावे, आ ज्यादा जे चादर फैलेबी त टांग उघार होबे करतौ। ताहि दुआरे कहै छियौ जितने हो उतना ही में रह, ठीक है? देखलिए दर्शक बंधु, अखुनका युग में घरवाली होइ छै त कहै छै रंग बिरंग के खाना खायब, मुर्गा माछ हरा हरा सब्जी, हरा हरा सब्जी जो हमरा नहीं बचतै त हम कहाँ से खिएबै? से हेबाक चाही जिद से ओहि पीछे बैठ के डेली रगड़ करत, सौंसे हमरा जाके घिनबैत रहत। से उचित होइ छै घिननाइ? जे जुड़ै छै से कहै छै खाइ लए, से कहै छै हम नहि खायब। डेली चाही अंडा मुर्गा माछ हरा सब्जी रंग बिरंग के, ओ हेबाक चाही अखुनका युग में। हम कतऽ से दियै? 200 400 कमेबे करबै, ओहिमे हेतै मेंटेनेंस। से हमरा के डेली खोचारैत रहत, सासुर फोन कऽ देत, कतौ फोन कऽ देत। अपने लगेने छी सौंसे बाड़ीमे रंग बिरंग के, आ से कहै खेबै ओ खायब से नहि खायब, हमरा से कीन के आनि दिअ। 10 दिन में भोजन। अपने सबके कहै छी जे गलती हम केलहुँ ओ गलती अहाँ सब कखनो नहीं करब। अरे जतबे है ततबे में अहाँ निमहि जाउ, जतबे जुड़े ओतबे काज करी, एहन गलती कखनो नहीं करब जेहन गलती हम केलहुँ हन।